कहबै हुनका जे माछ आनै लेल। कतेक दिन भऽ गेल माछ खेला, पता नहि। एहि घरमे तऽ केओ माछे नहि खाइ छै, ककरो माछ काज पर ओतेक ध्याने नहि रहै छै। कहबै शाममे हाट छियै तऽ एलियै। हँ, की भेल? कहलहुँ की जे की कहै छै, जल्दी जल्दी से नहा धो लिअ, आइ कनि हाट पर जाउ, कनि माछ नेने आउ खरीद कऽ। मुँह ठीक यऽ? हाँ? दिमाग ठीक यऽ? हैं, रोज के रोज जे छै माछ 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 माछ, कथी छै? हैं? अइयो कहियो अहाँ घरमे माछ नहि बनै, कहियो 2 महीना 4 हँ, तऽ महीना रोज पर अहाँ कैला बनैए। कहै छी, जेना बुझै छै नहि बनै छै, तहन कैला जीव हत्या कऽ के हम माछ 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 खायब? मुँह ठीक यऽ अहाँके? मुँह तऽ हमर ठीके यऽ। हँ, तऽ मुँह मुँह ठीक यऽ ने, तऽ माछ नहि खायब, बुझलियै ने? किया, कोनो ई तऽ नहि छै नहि खाइ छी, कंठी नेने छी या जीव हत्या नहि करै छी? हँ। अच्छा, तऽ अहाँ की कहऽ चाहै छी हमरा? हम ई कहऽ चाहै छी हमरा माछ आनि दिअ, हमरा खायके मन हँ, तऽ करैए। हम ई कहऽ चाहै छी जे हमरा पास पैसा नहि अइ, हम नहि आनि आनि कऽ देब। एक बात कहू, हम अहाँके एते प्यार से कहलहुँ, अहाँ गाछ पर चढ़ले एलियै हँ। गाछ किछु पर- आँखि देखैत आबै छी हम की? गाछ पर नहि चढ़लियै, बुझलियै? अहाँ चढ़ि रहल छी हमेशा हमेशा, कहियो माछ आनि दिअ, कहियो मुर्गा आनि दिअ। जहन बुझै छियै भाय, हम कमैनी खटैनी नहि छै, तऽ हम माछ आ मुर्गा कतऽसँ लऽ कऽ एबै? तऽ ककरा कहबै? छियै एहि घरमे छियै, अहाँ संग बियाह केलियै, ककरा कहबै? आओर दोसर के जे हमरा माछ आनि तऽ खायके मोन हमहूँ होइए। केकरा कहबै? अहीँके कहबै ने? अहाँ बुझबै ने हमर बात? तऽ बुझबै ने तऽ नहि बुझै छी? हमरा माछ खायके मोन करैए, कतेक दिन भऽ 2 माछ महीना बिना 4 मरि महीना जायब? भऽ जाइ छै। मरि जायब माछ बिना? हँ, हम मरि जायब, हमरा माछ खायके मोन करैए। आइ कतेक दिन, 2 महीना 4 महीना भऽ गेलै, हमरा खायके मोन करैए। हँ, तऽ जाउ, मरि जाउ तहन। ठीक छै, माछ नहि देब आनि कऽ हम। ए, नहि, केना देबै? लोक खाइ छै कि नहि खाइ छै? लोकके देखै छियै जे रोज 8 दिन पर 8 दिन पर माछ आनै छै। अपना नैहरमे रोज खाइ छलहुँ आ एतऽ जहिया से तहिया से हमरा नहि मिलैए, जहिया से ये अहाँ घरमे नैहरमे अहाँ किछो करै छै ने, ओहिसँ हमरा की माने मतलब? एतऽ हम नहि बनायब, हमरा पास पैसा नहि यऽ, आओर देख लिअ। एक बात कहू, अहाँके संगमे कहिया पैसा हैत? जिंदगीमे कहियो कहियो पैसा हैत कि नहि हैत? हाँ? अच्छा, तऽ आब अहाँ हमरा नहि शराब दैत रहू, आब शराब हम बदुआ पी दैत लेबै, रहू जे तैयो हमरा पास अहाँके पास पैसा रहैए। आइ हमरा माछ खायके मोन करैए, हमरा आनि दिअ, हम अहाँके पैंच आनि कऽ दै छी, ठीक छै ने? अच्छा, पैंचा मांगि कऽ अहाँ माछ खुआ दिअ अहाँके ने? तऽ अहाँ नहि खुआएब तऽ की लोल नहि तोड़ करब? देब, दाँत नहि झाड़ि देब हम सीधे? तऽ अहाँ नहि खुआएब तऽ की करब? नहि खायब? नहि नहि, अहाँ आनि देब तऽ अपने हम चलि जायब हाट पर, अपने लऽ आनब। हे, की चाहै छी अहाँ ये? की टांग- चाहै छी? टांग तोड़ि दिअ हाँ? माछ खातिर टांग तोड़ि दिअ अहाँके तऽ हम? अहाँ नहि आनि कऽ देब तऽ खायब ने माछ? हे, की चाहै छी गे? मारियो, मारि दियौ, गाड़ि दियौ तोरा हम। टुनकी वाला जाइए घर से लतैया से किछु खाय के लेल, आत्मा हमर जरि गेल, खायब ने माछ तऽ? हँ, तऽ माँ बाप तऽ अहाँके जे छै बहसा देने छला, जी लबलबा देने छला, माछे मुर्गा, माछे मुर्गा। ये दिमाग छलै तेर जी के बहसा देने छलै। हाँ। तोरा छलल, तू खाइते रह टुनकी बा। नहीं है, टुनकी बा, टुनकी बा, टुनकी बा कथी छै? बेसी टुनकी बा। अथी नहि कर सकै देलको, टुनकी हम बा, खेबे टुनकी बा। करब। खायब। हम जाइ छियै पकौड़ा। पाँच आनि कऽ, तकर बाद हम माछ अनेबै। अच्छा, आनि अहाँ दै छी। नहि आनि देबै तऽ जाइ छियै सुमना से माछ अनेबै। ओ हो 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 हो, पूजा कऽ दिअ अहाँके? पूजा की कऽ दिअ? देखू, फालतू नहि बाजू हमरा लगमे, बुझलियै ने? माछ नहि तऽ नहि। आ माछ खातिर जे छै घरमे घिन्ना घिन्नी करू, से कहि दै छी अहाँके। हम तऽ खेबे करबै माछ। लोक खेतै ने? लोक कमाइ कथी लेल छै, जिए कथी लेल छै? खाइए दुआरे ने। हँ, लोक जहन पेटे में नहीं खेते नीक निकुत, तखन लोक की जी काम कऽ की करते, जी के की करते? अच्छा, माछ नहि खायब तऽ नहि जियब? हाँ, नहि माछ जियब खायब। हम। अच्छा, एते दिनसँ जे छै हवामे उड़ै छी अहाँ? हाँ। हैं? ये दालि भात खेला पर तऽ एते उड़ै छी अहाँ, माछ खायब तऽ हमरा जे छै कपार पर जे छै अथी मुँह हाँ, हम दरब। तऽ खेबे करब माछ, हम तऽ अनेबे करब। हाँ, हम नहि देबो, नहि देबो, की नहि बात देबो, है, टुनकी नहि वाला? देबो, नहि देबो। हाथ में रोक धऽ लेतौ तोरा। हाँ, रोग धऽ टुनकी लेतौ। बा, बच्चा तोरा खसा कचरी देबौ भऽ तोरा जेतौ। नहि तऽ। तोरा रोग धऽ लेतौ। तोरा बहिन के बजर खसि पड़तौ। है। तोरा बहिनो के बजर खसि पड़तौ। बहिन पर नहि जो, बुझली ने? बहिन पर चलि जाइ छै सीधे। तू हमरा खसे में, हम तोरा छोड़ि देबो रे टुनकी वाला? तोरा हाथ में रोग नहि धऽ लेतौ, कैंसर नहि धऽ लेतौ, लकवा नहि हाँ, फुटतौ? तऽ खइहा, एहि हाथ से खइहा माछ आ भात। एहि हाथ से हाँ? खेबे करब। माछ तऽ कि खेता, घर में मुर्गा। किछु भी भऽ हे, जेतै, माछ बना आनि के दे ने, रहबे मुर्गा करबै। आनि दे ने, मुँह आइ छौ। बनाइए के रहबे, तखन तोरा नहि देबो। आ तखन जे एक अत्ते को खोटि के नहि देलियौ तोरा, हम अच्छा देखा दै छियौ। गे, ओहन में कुकुर मरो। माछ जे छौ ने, तोरा जे छै लाशा लागि जेतौ तोरा, बुझल है ने? टुनकी वाला नहि माछ तोरा। खाइया मौगिया। बाप रे बा, कनि घुमि ली। अरे, खेलियै हँ से गर्मी जे लगे है, बाप रे। लेकिन माछ बनल रहे बढ़िआँ, खायमे मजा आबि गेल। हम तऽ रहे नेबे करबै, ठीक छै ने? देबै। बुझा। दै छौ हथौड़ा देबो। के हौ, आनि की दै हाल छौ चाल? गरइ आर अथी आनि कथी दै के छौ हल्ला कर पोठिया। छै तू सब हौ? हे, की बतबियौ कालू, ई जे छै ने हमर मौगी के ने माछ आ मुर्गा चाही, हफ्ते हफ्ते, महीने महीने। देखिए अपने माछ किया? तऽ एहन किया नहि देखै? हमहूँ देख अखन माछ माछे भात खा गेलियै। बाप रे, बनल छला मस्त। सब लेकिन खाइ छै। एहि घर में बजर गिरै छै, बजर गिरै छै एकरा देह पर। कनिया कहत आनि धक ने। आगि लगाबै लिहे कि पानि ढारै लिहे, से पहिले बता दे। एक बात आइ कहू, पानि ढारे वाला तू बात जहन नहि बुझ झगड़ा के जहन नहि। तोरा हम पहिले कहलबै कि माछ खातिर हमर कनिया जे छै झगड़ा कऽ रहल छै, तऽ माछ खा के ले। अरे, की माछ खा के ले, की खेते खा तऽ लोक कहते ने हमरा आइ एके दिन आइ हमरा एक बात अहीं बराबर कहू। बनते रहे है। लोक हाँ, कमाइ कथी लेल छै? खाइए दुआरे ने? तऽ हाँ? स्वाभाविक है। आ एहि घर में जहिया से तहिया से खाइ, माछ मुर्गा लेल तरसि बता बता गेलहुँ। और परसू हमरा तऽ खेने रहा, केहन लगल रहा खाय में? अपने तऽ टुनकी बा खेलै छै बाहर में जाके। अरे परसू- वाला एकरो घर में जाके खेलै छै। हाँ, परसू हमही लगा रहे खेलक हन बढ़िया। अरे, उलहन देबै लए। उलहन वाला बात है। बज्जर खस तो अपने तो माछ का रोक के लिए दूसरा घर में जाके आ हमरा पर टुनकी जो वाला कलवा हमरा बज्जर अंगना से करैत चलि रहिए। ओहिमे जाय वाला कोन बात है? आँय? अरे एकटा होइ छै जे आस पड़ोस जे छै ने घर के जे झाँपै छै, तू नहीं, हमरा आगि अपने लगा। जा जा के दोसर घर में रखब कौड़ा हो, हो। खाओ माछ भात। गे, एक दिन खेलिए, एक दिन खेलिए। अरे एक दिन खेलिन बज्जर खसेलिन ओ ओने की बोला गेलै हमरो। आँय हो, हम तऽ एहि दुआरे कहलियै कि खेलह तऽ नीक लगल, अपना घरे में बना के खेबह तऽ अपना दुनू नहीं, प्राणी हम खेबह, कतेक खाइ नीक छियै आनल तऽ हमरा मारतै, हमरा पिटतै, हमरा नहि आनि कऽ देतै। हमर जीव असल छै। आ अपने जे जाके पता अहाँ घर पर खेल सुनू के सुनू पता नहि फल्लाँ तऽ झगड़ा नहि करू, हमरा घर में बचल है तऽ कनिया के हम फोन करिए मंगा दिअ खनी। नहीं अच्छा, तू चाहिए की चाहै हमरा, छै रे? नहीं चाहिए। की खा लेबै की? नहीं बजै? चाहिए हमरा दोसर घर के। अबे, दोसर घर के हम बात अपने भेलै। बनायब, अपने खायब। ई टुनकी वाला आनि कऽ देतै, कते दिन अहाँ हमरा खुएबै से कहू, कते दिन देबै? हाँ, इहो बात हाँ? ठीक छै। आब शौक है तऽ एक दिन आनि दहक, आ नहि तोरा शौक है तऽ हम आनि दियै। हम नहीं हर पैसा रोज दऽ रोज दऽ, हम माछ आनि खाइ देबै। छलहुँ। आँय? कहू तऽ। अरे हमरा हाथ पैर नहीं है, हाँ, तऽ किया भगवान नहि दिमाग आनि नहीं देतै? देने किया है, नहि प्यार देतै? नहीं देने है हमरा, हैं? देने है। एहसान जताबै है, एक दिन माछ खुआ देला तै पर तू उपराग देबै है, और माछ लाबऽ जेबा तै पर तू तू पूरा गाँव में डंका पीट देबही। हाँ, कि हम ही के आनि देलियै माछ नहि? फालतू बात बजै छै। फालतू बात। देख, जेनाहिते अबै छै तेनाहिते जाल कर, आ सीधे अंगना में नहि घुसि जायल करी। है तऽ रोड साइड में अगर अहाँ तऽ हल्ला करबा तऽ कोइ जेतै? रोड साइड में कोइ जेतै? आ ई रोड है, तोरा अंगना में छी, हम रोडे पर रखल छी, झलक रे। ठीक छै ने मौगिया? ठीक नीक लगै छौ ने? हाँ, तऽ ओकरा हमरा नहि आनि कऽ देबै माछ तऽ हम ककरो सँ नहि लेबै। हम जाइ छी लोक सँ पैंच लऽ कऽ पैसा, तकर बाद नहि लेबै। अच्छा। हमरा माछ बनेबै तऽ बनेबै अपने टुनकी अच्छा वाला दोसरा अच्छा ककरा आब देतै, कथी बुझलियै करै ई छै? कह ना कि पैसा नहीं है तऽ पैसा दिया आँय? टुनकी अरे वाला अपन पैसा अपने पास में राख, ए, बुझलियै? बड़ बुझलियै, पैसा वाला छै, बड़ बुझलियो, बुझलियै ने? बाप पैसा दादा वाला- पर एते गुमान नहि काल कर, बुझले ने? से कहि रहल छियौ। ओ मतलब भूखे मरि जाए लेकिन ककरो से ऐंच पैंच चाहे कुछ लऽ के नहीं खाए, नहीं? नहि खायब ये, हाँ, पैसा नहीं है रे, तऽ एनाहिते- पैसा नहीं है एनाहिते रे, झगड़ा पैसा करबै। दे हमरा छै बजर हमरा। खसल छौ, हमरा पर बजर गिरल छौ। कम से कम हाँ? दोसरो लगमे तऽ इज्जत दोसरा कर। लग इज्जत दोसरो कर, नहीं लगमे करबो मन से तोर इज्जत आब। तू हमरा मारबो, तू हमरा पिटबो, तू हमरा गारि पड़बो। इज्जत कथी है? इतना झगड़ा करा तो इज्जत है। दोसर लगमे मरल हुआ, दोसर लगमे मरल हुआ के अखने मारने रहने से पहिले। ओ हो हो, तऽ बता दियौ, माछ खातिर जे मरल हुआ ओ अहाँके। माछ खेबै तऽ खेबै आइ, आइ हमहूँ देखै छियै तू माछ बनतै या नहि तऽ हम घरमे रहब। लौल लागल है तऽ आनिए दहक, बुझलहक? एनाहिते हमरा ससुरारिमे एगो एनाहिते औरत कहै छलै माछ खा, माछ खा, बुझलहक? आ नहि आनल, रातिमे मरि गेलै। तऽ की अरे चाहै हमरा छै? की चाहै छी, हम रातिमे मरि अरे जाय? से नहि चाहै छी, हाँ, कतेक अहूँ लौल तऽ लागल। भल्ला चढ़ेने छी, अरे यौ। भाय, गे, चुप लौल रह। लागल रहि जाइ है। माछ खातिर झगड़ा नहि कर। अरे तू की चाहै छै रे, हमर कनिया मरि जाय? हैं? मारे वाला बात आ टुनकी वाला तोरा कहलियै बाप लौल सबसँ लागल रहि जाइ, पहिले कतेक कहै है तऽ आनिए दहक, से कहै छै। ठीक छै ने नहि मौगी, तऽ- तू जितला हम हारले, डंका पीट देलहुँ ने, बेइज्जती करवा देला ने, नीक लगल हाँ, ने? हमरा आनि कऽ माछ दे मन से, तकर बाद हम किछु करबो नहि तऽ अब किछो नहि करबो। देखा, हमरा याद पड़लै, हमरा काम छल तोरा आरके चक्कर में तऽ आराम अरे माछ जो माछ ना, करब। एकटा बात कहि दै छियौ, हाँ। ककरो घर में ने नहि सुधार सकै छै तऽ ओकरा बिगाड़बो नहि करी। हम बिगाड़ बुझलियै लिअ ने? हैं? बिगाड़ला है ने तू, जो तऽ जो। नहीं जायब अपने नहि तऽ छोड़ा कथी? के खेलिए से आब भंडा आइ दिन फूटि से गेलै। हमरा ओतऽ खाय ले। भंडा दऽ फूटि देबै। गेलै अच्छा, चोरौका लऽ वाला। लिअ। भंडा फूटल न अपन चोरा के जे खेलिए से। ठीक छै हाँ? मौगिया। हमरा तऽ बड़ अथी करै छी मनसा, अपने जे एक लोक भगन रोक करै छी। एक मनसा पंसा नहि बाज, आब कहि रहल छियौ, चुप रह। रोग हेतौ तोरा माछ आनि दै छियौ। तोरा रोग रोक- तो मनसा ओहि घर में जाके खेलिन से हमरा चुपचाप। हाँ, तऽ तोरा नीक लगलौ? चलो तू मनसा तऽ नीक हमरा कथी के हमरा माछ आनि के दे, ठीक छै ठीक छै ने? मौगिया, तू मसाला पीस आ माछ आनि दै छियौ, रोग करिहा आ रोग हमरो करबाबी। हाँ, जो मनसा, जल्दी जो।